जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। नमस्कार, नमस्कार दर्शक बंधु। आइ हमर सबके दोसर दिन के पाठ है। आइ हमर सबके दोसर दिन के पाठ है और हम दीपक दीवाना और साथ में हमर साथ में छथि चुना लाल जी। दुनू गोटे आइ दोसर दिन के पाठ करऽ जा रहल छी। मैया रानी के आशीर्वाद एनाहिते बनल रहै और अहूँ सबके एकदम जे हर दिन सुबह मंगलमय हो, हर दिन जय माता दी, जय माता दी बाजू। उठू अहूँ सब और जल्दी जल्दी मैया रानी के पाठ करू। नमस्कार, प्रणाम। हम चुनालाल अहाँ सबके गोर लागै छी। नवरात्रिके ढेर सारा शुभकामना से दऽ रहल छी। आइ हमर सबके दोसर दिनका पाठ यऽ। हमसब पूजा कऽ रहल छी, हम आ हमर सरजी। बस हमसब जे छै से अखन दिन अखन दोसर दिन केलहुँ हन। जतेक ज्ञान अइ ओहि हिसाबसँ मैया रानीके दीप जरेलहुँ हन, कलशपरमे दीप जरेलहुँ हन आओर हुनका नैवेद्यके लेल पंच मेवा, 5 तरहके मिठाइ, 5 तरहक फलसँ हुनका जे छै से भोग लगा रहल छी आओर मैया जीके पाठके गुणगान आब शुरू करब। श्री दुर्गा चालीसा पाठ करब आओर ओहिके बाद हम और ओहिके बाद हमसब जायब फेर शूटिंग पर में और शूटिंग फेर हमसब शुरू करब। दर्शक बंधु, अहूँ सब उठू, अहूँ अहूँ सब सब उठू सकाल नहा सोना और के सुबेर सकाल जे छै से स्नान ध्यान कऽ कऽ और अहूँ सब जे छै से पाठ मैया रानी के करू। चैनल सब बनल रहू और देखैत रहू हमर सबके ब्लॉगिंग चैनल। जय माँ। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या दरुणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देवि देव। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्था, नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम कर्पूरी गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। नीलाम्बुजश्यां मनकोमलाङ्गं सीता समारोपित्वां भाग्यं पानो महासायिक चारु चापं नमामि रामं रघुवर शरणम्। ॐ भूर्भुवः स्वः तस्त्वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो यो नः प्रचोदयात्। ॐ यां ह्रीं क्लीं चामुण्डे विचे नमः। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वाधिसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते। जय माता दी। प्रेम से बाजू दुर्गा मैया की जय, दुर्गा मैया की जय, बोल साचे दरबार की जय। जय दुर्गा मैया की जय। जय। जय माता रानी, जय मातेश्वरी। नमो नमो दुर्गे सुकर्णी, नमो नमो अम्बे दुखहरणी। नियंकार है जो तुम्हारी, तेहू लोक फैले उजियारी। ससिलाट मुख महाविशाला, नेत्रलाल मुकुट विकराला। रूप मातु को अधिक सुहावे, दरस कर जन अति सुख पावे। तुम संसार शक्ति लेकिन हा पालन हेतु अंदन दीना अन्नपूर्णा हुई जगपाला। तुम ही आदि सुंदरी वाला, प्रलय काल समनासन हारी। तुम गौरी शिव शंकर प्यारी, शिव योगी तुमरे गुण गावे। ब्रह्मा विष्णु तुम्हें निध्यावे, रूप सरस्वती का तुम धारा। देश बुद्धि ऋषि मुनि उबारा, धरो रूप नरसिंह को अम्बा। प्रकट भई फार कर खम्बा, रक्षा कर प्रहलाद बचायो। हिरणाकुश को स्वर्ग पठायो, लक्ष्मी रूप धरो जगमाही। श्री नारायण के अंग समाही, क्षीर सिंधु में करत विलासा। दया सिंधु दीजिए मन आशा, हिंगलाज में तुम्ही वाणी। महिमा मितना जात बखानी, मातंगी धूमावती माता। भुवनेश्वरी बंगला सुखदाता, श्री भैरव तारा जगतारणी। छिन्न भाल भव दुख निवारणी, केहरी वाहन सोई भवानी। लंगुर वीर चलत अगवानी, कर में कप्पड़ खरग विजाजे। जागे देख काल डर भाजे, सोही अस्त्र और त्रिशूला जाटे उधर। शत्रु है सुला नाम कोटि में तुम्ही विराजत, तुम्ही लोक में डंका बाजत। मैं शुभ निशुभ दानव तुम मारे, रक्त भी संखन सहारे। महिषासुर निप्राति भीमानी, जेदी अधभार मही अकुलानी। रूप कराल काल को धारा, सेन सहित तुम तही सहारा। परी भीड़ संतन पर जब जब भई शाहे मातु तुम तब तक हमर पुरी और बासो सब लोका। तब महिमा सब कहे अशोका, बाला में है ज्योति तुम्हारी। तुम्हें सदा पूजे नर नारी, प्रेम भक्ति से जो जस गावे। दुख दरिद्र निकट नहीं आवे, ध्यावे तुम्हें जो नर मन लाई। जन्म मरण तेज को छूट जाई, जोगी सुरमणि कहत पुकारी। योग ना हो बिन शक्ति तुम्हारी। शंकर आचरज तब किन्हो, काम क्रोध जीतो सब लीन्हो। निश्चित ध्यान धरो शंकर को, काहु काल नहीं सुमरे तुमको। शक्ति रूप को मरम ना पायो, शक्ति गई तब मन पछतायो। शरणागत है कृति बखानी। जय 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 जगदम्ब भवानी, भई प्रसन्न आदि जगदम्बा। दई शक्ति नहीं कीन विलंबा, माँ को मातु कष्ट अति घेरो। तुम बिन कौन हरे दुख मेरो, आशा तृष्णा निपट सतावे। रिपु मूरख मोही अति डर पावे, शत्रुनाश कीजे महारानी। सुमरो एक चित तुम्हें भवानी, करो कृपा है माँ दयाला। रिद्धि सिद्धि दे करो नियाला, जब लगे जियो दया फल पाऊँ। तुमरे जस में सदा सुनाऊँ, दुर्गा चालीसा जो नर गावे। सब सुख भोग परम पद पावे, ब्रिज मोहन शरण्य जानी। करो कृपा जगदम्ब भवानी, जय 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 जगदम्ब भवानी। बोल दुर्गा मैया की जय। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्था। नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। इंद्रायाणी दिष्टात्रात्री भूतानां चाखिलेषु या भूतेषु सततं तस्यै वाप्त दिव्यो नमो नमः। चितिरूपेण या कृता मैया के नारियल चुनरी नारे नारे चढ़े बैये। नौ गो कन्या के नवराता में भोजन हम करे। धूप दीप नवेद आरती, मैया के भोग लगे बैये। नवराता में नौ कन्या के नहर ने भोजन करे बैये। नवराता में नौ कन्या के। अम्बे तू हो जगदम्बे काली, जय दुर्गा खप्पर वाली। तेरे ही गुण गावे भारती, हो मैया हम सब उतारे तेरी आरती। हो अम्बे तू हो जगदम्बे काली, जय दुर्गा खप्पर वाली। तेरे ही गुण गावे भारती, हो मैया हम सब उतारे तेरी आरती। तेरे जगत के भक्त जनों पर भीड़ पड़ी है भारी। दानव दल पर टूट परो माँ, दानव दल पर टूट परो माँ, करके सिंह सवारी। सौ सौ सिंहों सी तू बलशाली, अष्ट भुजाओं वाली। दुष्टों को तू ही ललकारती, हो मैया हम सब उतारे तेरी आरती। माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता। माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता। पूत कपूत सुने हैं पर न माता सुनी कुमाता। सब पे करुणा दर्शाने वाली, सबको हर्षाने वाली। नैया भवर से उबारती, हो मैया हम सब उतारे तेरी आरती। मोना हम तो मांगे माँ तेरे चरणों में, हम तेरे मांगे माँ तेरे चरणों में छोटा सा कोना। सब पर अमृत बरसाने वाली, विपदा मिटाने वाली। सतियों के सुत को संभारती, ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। आदि शक्ति सबाजू दुर्गा मैया की बोल, सांचे दरबार की बोल, जगत जननी जगदम्बा की बोलो, आदि शक्ति जगत भद भवानी की ओम से बोलो, माता रानी की। हर हर महादेव। तऽ दर्शक बंधु, अखन हम सब दुर्गा पाठ केलहुँ हन और दुर्गा पाठ केलाके बाद आरती केलहुँ। आरती केलाके बाद हमसब तुलसीमे जल ढारऽ जा रहल छी, कियाकि सूर्य भगवानके अगर हर रोज जल ढारै छी, तुलसीमे जल ढारै छी, घरमे हमेशा हरियाली रहबे करतै, घरमे हमेशा खुशी समृद्धि धनके आबिते रहतै, जे घरके दुःख दरिद्रता छै सब दूर जाइत रहतै। जय माता दी। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। दर्शक बंधु, हमरा सबके जाहि तरहसँ भेल हन हमसब पूजा पाठ केलहुँ हन। अखन दुर्गा चालीसाके हमसब पाठ केलहुँ। दुर्गा चालीसा पाठ केलाके बाद तुलसीमे जल ढारि कऽ आओर एहिके बाद हमसब जेनाहिते रोजके जे हमर सबके कार्य छै शूटिंगके, ओ हमसब फेर अखन आइ जे शूटिंग करब से दुर्गा पूजासँ नवरात्रा सहित रिलेटेड हमसब शूटिंग करब और बढ़िआँ बढ़िआँ वीडियो हमर सबके बनल रहब। हमर सबके जे चैनल अइ A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express, Dhorba blogging channel और नव चैनल एगो हमर सबके अइ मिथिला कॉमेडी घर, इहो चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ लेब और बनल रहब। और अहाँ सबके एनाहिते छोट छोट जे हमर सबके बारीकीसँ बारीकी जे मेकिंग छै, जे हमर सबके ब्लॉगिंग छै, हर तरहके वीडियो एहि चैनल पर अपलोडिंग होइत रहत। हमरा साथमे जतेक कलाकार सब रहता हुनकासँ हर हमेशा बात करबैत रहब। हमेशा हम लाइव अबैके कोशिश करब और अहाँ सबसँ जुड़ल रहब। देखैत रहू चैनलके और एन्जॉय करैत रहू। जय माता दी, जय जय माता माता दी।